गेदैया चूरो भूजि लेलियै तिलो भूजि लेलियै पानिओ धऽ देलियै मिठो धऽ देलियै पाक केना बनी से नहि बुझै छियै नहि होते हमरा पुते बनायल उहूं। ये सुनू ना ये बिलटौआ रे बिलटौआ बजर खसुआ रे प्रेम के भाषा समझ में नहीं आबे गाड़ी तुरंत समझ जाइ छी आइ तक प्रेम वाला भाषा हम सुनबे नहि केलियै ताहि दुआरे नहि बुझलियै कथी कहै छी ई केना बनते जा इहो लूर नहि आबे नहीं सुनू ना कथी दौड़ के जाओ ढोलपुर वाली काकी के बजा के ले आओ ए ओ ढोलपुर वाली बुढ़िया के बजा के लाओ हाँ सब साल उहे बना दे क्यों बना देते आ जहिया ओ मरि जेतै तहिया अखने थोड़बे मरते 100 बरस जीती ढोलपुर वाली काकी देखबे यहाँ हाँ रहो ढोलपुर वाली के भरोसे अपने नहीं सीखू ये ताबत सीख लेबे जाओ ना अभी बात करे के समय नहीं जड़ जतै तो कैला चढ़ा देलियै जड़ जेतै नहीं अबे करत हम जाइ छी ने सोचे छी एतबे बाकी रहि गेल है इहो प्लास्टर करवाइए देबे हमर घरवाली के बड़ दिक्कत होइ है आइए आय भर दिन ईटे सरिया अभी तो कथी करी तऽ आ तिल मीठा सब के आन देतै लाई ना बनतै बनते के टाइम पर लएबै कहिया टाइम पर अनबी है आइए लेबै जाओ आन दो आय कथी आने के बात भऽ रहल छै कहलिए हमरा कथी आने के बात कर रहल छौ कनिया अब एकरा अखिनते तिल के लाई बनैते तऽ सब चीज अखिनते बनैते कनिका देर में नहीं भऽ सके है देह में तो एक चिलर के मांस छै आ खाली रहतो दिमागे पर लोग के चढ़ल हाँ। तिल मिठा लऽ के तू कथी करबी तोरा लाई खाइ से मतलब छौ ना त लाई खाइ से मतलब है त तिल मिठा लबै त बनबै तब न खाबै एक बात कह तो अंगने अंगने जे जाइ छियै लाई चुड़लाई बनै ला तऽ उ सब नहि देतै हमरा देतै कि नहि देतै हमरा आ तोरा चिंता कथी के छ घर तऽ भरि जेतौ तू जा घर में आराम करग जे करे के छै ने से हम कऽ लेब बाप मदार के फोन कऽ के कहते से नहीं लाइव मुरील पे पठेते सब दिन हमर बाप मतारी पे ठोबी चुप रह जा अथी काकी गए हाँ ए, तोरे लंग अबै छलु कह ना ए, रमल वाली बजल के हाँ सोचे छलियै जेबै तू आगू बढ़ हम अबै छी हाँ काम अभी छै अभी नौकरा पुते नहीं हेतै काम बनल छै तू जो ना हाँ अभी माय हाँ एकरा में से कनी बेसी केलकै है बेटा तू चुपचाप रह चिंता नहीं कर आइ हमरा अपना आप पर बहुते गर्व महसूस होइ छौ भने नी के तिल के लाइ बनबै लए सीख गेली तू घर में जो घर हम भरि देबो बुझली कि नहि हमरा अखन जा दे उहे तऽ हम चाहै छियै गैदैया ढोलपुर वाली काकी के हम काल्हे कहली काकी आके लाई बना देब पर्स वाला वाली बना देले तो सब वाली नाम ले ले कखन होती लाई बनाबे के 10 गो लाइए न लै है लेकिन लाइयो बहुते अच्छा बना दे कोन ठीक बुढ़िया 10 गो घरे लाए जाई बनाबे तू साँझ न पड़ा दे सरलाही बारी कनिया कहै छै माय लाई बनाउ चुरला बनाउ तिलबा बनाउ हम कथी लए बनाउ रमोल वाली कनिया बजबैया फुलकुमारी कनिया बजबैया टोला मोहल्ला के तऽ हमही बनबै छियै सबके लाई चुरलाई आ डाँर पिट्ठी एक भऽ जाइए लाई चुरलाई बनबैमे ओहिना 10टा बनेतै आ 10टा नुकेबै 20टा भऽ गेलै ओहन ओहन कतेक घरमे बनेबै बोरामे घुसिया कऽ रखबै भरि मन खेबै बुझाइए कनिया शुरू कऽ देने छै आ सबसँ बेसी एकरे घरमे बनै छै आ बेसी हाथ इएह घरमे लगै छै जाइ छियै कनि बनेबै आ कनि खोइछामे नुका कऽ लऽ जेबै गेदैया जड़ जते कहाँ वाले काकी हे कनिया बनबै छ काकी आबि गेल जा हम एकटा बात तोरा कहि दै छियौ लबका कनिया रह चाहे पुरान कनिया रह लाई चुड़लाई बनबै लए नहि अबै छै ने तऽ हमरा दुख नहि लगैया किया नहि दुख लगैया तऽ हम तऽ छिहे बनबै लए हम तऽ सबके बना देबै उठा हटा काकी आउ आउ आउ। हाँ हटा अहीं के कमी छलैया हाँ लाब आउ देखिया तोरा सबके नहि एतै तऽ कोन बात छै हम तऽ छियै ने हम तऽ कहिए देबै ने हे कनिया हम मोट सोट आदमी छी, हमरा ओहि पर बैसऽ दे, तू एतऽ बैस। ओही ला तऽ हम आइया धैने लेलियै काकी, तऽ अपने आइया बैस गेलियै। बैसले बैसले एकरा हम फोड़ो देलियै। बैसू। आइ हे कनिया, एतबे चूड़ा छ तऽ कतऽ 50 टा लाइ नहि बनतऽ, तऽ केना हेतऽ एहिबेर? या काकी, हाँ। दू या तीन प्राणी छियै, हाँ। एगो बच्चा दू गोरा, कते खबै? तिलो एगो हमरा झुझुआउने लगै छ। 1 किलो तिल है। की जाने गेलियै, बेसी जे बुझबै छै ने तऽ हमरा बड़ मन खुशी रहैया। अच्छा पहिले एते तऽ बनाउ काकी। आ मुरही कते किलो छ? 2 किलो है। मुरही 2 किलो। हाँ तऽ 1 किलो बनाबै। नहि हे कनिया, 2 किलो बना लिह। अच्छा ठीक है, अहाँ 6 कहै छी तऽ महीना बना खैह। लेब। हाँ। हाँ। हेतै। गे माय नहीं बनलो, मुंह से पानी गिरी हब खाए लागे। देखी तऽ गे चढ़ाबै तब ने खाय ला देबौ। बनाबै छियै अपना सबके तिल मीठा चढ़ी तब लाइ खनाइ शुरू करी। हमरा मुंह में से पानी गिरी हब खाए अच्छा, लागे। जो घर में मुंह में पानी खसब, बनबै काल में भन बात सब नहीं बजै छै, जो घरे जो कते तऽ खइयो। धिया पुता है ने, बर्दाश्त नहीं होई काकी। हम बूढ़ पुरान छी, हमरा खाय के मन करी तऽ बच्चा छै। हे अहूँ बच्चे छी काकी। लौकी धोले छी आदि ये पीस फूल लेबै। कुमारी दीदी। हाँ कन्या बोला ना। कथी करी छियै? सिलौटी धोइ छलियै, आदि पिसबै, लाइ में धरबी ना। अहाँ के हम कथी कहू, जहिया से हमर सास मरली ना, हाँ, तहिया से हमरा लाई बनवे लागी बड़ टेंशन हो गेली है। हाँ ठीके कहै छा कि जब बूढ़ पुरान घर में न रही ना तो टेंशन होबे करी लाई उ बनावे ला। दीदी ये अहाँ के के लाई बना दे हबा? ये ढोलपुर वाली काकी ना है, ओकरे बजैले छियै, उहे बना देती लाई। ये दीदी हमहू कहबे तो हमरा बना देतै। हाँ कैला ना बना देतो, जे कही तकरा उ बना दे है। तो हमहू जाइ छी कहे। जा ना, उ 10 घर में लाइए बनबित होतो, केकरो घर में होतो ताकि लिहा। ठीक है दीदी, तो हम जाइ छी ताके। हाँ होते, आदि पीस ले छी जल्दी जल्दी। ये काकी एक चंगेरा बन लेले, हमरा हाथ से नहीं बने। देखा कनिया हम कते बना देली, तोरा की बुझाइ छै हमरा बनबै ले नहि अबै छै? ये काकी ये जाय अहाँ छी तैं हम लाई खाइ पबै छी, नहीं तऽ हम सब ओहने रहि जैती। कनिया भगवान के कहै छियै हमरा एहने धुआ का सब दिन रखिया जे हम सब के अंगना में जाके लाई चुरलाई बना दिए। कहियो कहलियो किछो ले नहीं? नहीं नहीं से तऽ नहीं कहली। हाँ? नहीं, हमरा ओहन स्वभाव नहीं अछि। मैं जे सब कहै छै आ बनि गेल, आब हम जाइ छियै, बुझला? काकी बैठू ना, खा लू केनका, 2 4 गो धऽ दै छी। ये दैया ई काकी तो चोरेबो करी है, बनैबो करी है, आ रमोल वाली देखबो न करी है। आहे कनिया तू केहन बात करै छ, हम खाइए के द्वारा तोरा बना दै छियौ, हमर ओहन शिक्षा नहीं अछि, बुझला? आ नहि ओहन परचट हम छी। होते काकी तऽ मुदा हे खाय ला जरूर आयब। हाँ तिला संक्रांति दिन तरुआ खाय ला आबि जेबो। अल्लाह नहीं खबै? खा लेबै, ओ तऽ कहियो खा लेबै। ये रमोल वाली दीदी। हाँ कथी में लागल छियै? लाई सीख रहल छी बनाबऽ के। आ ढोलपुर वाली काकी के चाल चलन देखी छियै? है सब काकिए बनेलकै, हम या कोशिश कर रहल छी, एको गो बनि नहीं रहल है। ए लबका कनिया बोहरिया के तऽ करे ले तो किछो ने, आ खाली लोल रहतो कथी। चोरनी आ बुढ़िया के अहाँ के कथी पाछा में चोरैले छै? कथी के? दीदी ये लाई चोरैले हबा अहाँ के। रे कनिया ई हम बाजार से कीन के ल जाइत रहियै घर ले, तोरा में से चोरेबो तोरा विश्वास होइ छौ? नहीं है दीदी, हम देखली अपना आँख से ई चोर भी रहलक है। आइए काकी ई तऽ हमरे तिल वाला पन्नी है, तऽ छुच्छे हाथ हमरा घरे आयल छलियै। नहीं ये कनिया डाँर में एकटा पन्नी रहे, तू नहीं देखलो, तोरा कहूँ चूल्हा लग तोरा नहीं सुझायल हेतौ, तोरा ई उम्र में बुझाइ छै हम चोरी करबै से? काकी झूठ नहीं बाजू, हम अहाँ के बड्ड इज्जत आ सम्मान करै छी, ताहि दुआरे झूठ तऽ बिल्कुले नहीं बाजू। कनिया दूटा लऽ लेलियै, हम कहलियै तू 2 4 टा देबहो तऽ 2टा हमहूँ लऽ लै छी तऽ बेसी भऽ जेतै, ताहि दुआरे। अहाँ के हम ओहि झोरा से बड़का झोरा में भरि कऽ दिती एक झोरा, अहाँ हमरा एते टा के काज कऽ देलियै, नहीं टा के बात है काकी, ई चीज शोभा नहीं दैया, लेकिन बूढ़ पुरान भऽ कऽ एहन काज करबै तऽ हमसब नया कनिया बहुरिया की सिखबै से कहू? हो कनिया गलती भऽ गेल, साउस माय छियै ओहिना होइत रहै छै। हम आयल छली बजबे ढोलपुर वाली काकी के लाइए बनबे लागी। अब एहन चाल चलन देख के हम केना बजा के ले जाई? हम जाइ छी अपने बना लेबे, बिगड़ती तऽ बिगड़तै। काकी अपने से अहाँ अपना टोल पड़ोस में बुड़बक बनि गेली। सौंसे टोला के कनिया बहुरिया कते अहाँ के मानै छल कहू तऽ? गोरकी आयल छल, फूल कुमारी अयतै, सब गोरा घरे अहाँ लाइ बनैती, एतनो एतनो दी तऽ चंगेरा भरि जाय है कि नहि? भेलैया कथी से? की कहू काकी लाइ चोरी करै छलैया। है ए बुढ़िया, तू लाई चोरी करै छली? ओहने चोरनी बुढ़िया के जाइ छी हम कहे लाई बना देबे के, हम तऽ कहबो न करबी। जा गोरकी कनिया, कतऽ जाइ छौ एते भनभनाइते? जाइत रहली घरे, अहीं के घरे। हमरा घरे कैला? ई बुढ़िया ना होबे ढोलपुर वाली काकी। न मिलल? मिललै या रमोल वाली घरे। ते एते केना पिताइल छा? ई रमोल वाली के लाइए बनबे छलैया। हाँ। आ चोरैबो करै छै। ढोलपुर वाली काकी चोरबी छलैया? हाँ, अपने न हम जाके कह देनी। गे माय गे, हमरा तो न यकीन होइए कि उ चोरनिया है। रमोल वाली देखबो न करी रहलै, हम कहली तब देखलकै, तब ओकरा दूटा बात कहलकै। ए भगवान, हम तो पूरा सामान ओरिया के धैले छियै, काकी के पैरा तक की चली देखियौ तो। हमहूँ तऽ ओरियाइए के धैले रहलियै। अब जोहने होती ओहने बना लेबी, ओकरा नाम पर देबी हम। चल आ, तू हमरा कह दिया, हम तोरा कह देबो। हाँ चलू, बिगड़त तऽ बिगड़त। विश्वास कथी अरे क्या गोले में छली? ई चार गो लाइन तू बुढ़िया चोरी करै छले। हट, कहते तोरा बोलवाले होना से तोरा दऽ दैतो। हम अखनो देबै, लऽ जाउ ई ढकिया उठा के अहाँ काकी। नहि, अहाँ लऽ कऽ जाउ, बिहान हमरा और बना देब। नहीं हम कनिया, आब हम लाई नहीं बनेबो आ नहीं चोरेबो, आब ओना नहीं बात करब, साउस माय सोचि कऽ माफ कऽ देब। छोड़, कथी बुढ़िया पैघ भऽ के माफी मांगते? नहीं, एहिमे से 10टा दऽ दे बुढ़िया के आ जो, हम सब कतौ नहीं बजबै, लेकिन आइ से ई काज नहीं करिहे। 10 एगो नहि देबै काकी, हम अहाँके बात नहि कहै छी। अहाँके एहि उमेर में एहन काम नहि करऽ पड़े ताहि के लागी हमरा तरफ से ई सनेस, अहाँ लऽ के जाउ। काल्हि हम तोरा आबि कऽ बना देब। हाँ हाँ, अच्छा बना। ठीक छै, जो जो। हाँ एके गो देने छलियै ने? लऽ जाय दियौ ने, की भेलै? कमती से इहो कैला से जे ओकरा दिमाग में एहन छोट बुद्धि छलै उहो तऽ हटतै, नीक लोक तऽ बनतै। गे छुतहरी, तोरा जे बनबो अबितौ तऽ ओकरा बजा के लेतियै आर ई काज करतै? अपन गलती देखबे नहि करत आ ढोलपुर वाली खाली गलती देखत। से तऽ अहाँ ठीके कहै छी। हम जेहन काम चोरने रहिती तऽ शायद ढोलपुर वाली काकी लाई चोर नहीं बनती।